नमस्कार मित्रगण, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ आइ जे छै से हम UGC net परीक्षाके तहत अहाँ सभक बीस 2011के प्रीवियस ईयर क्वेश्चन पेपर अनलहुँ हेँ। जँ अहाँ सबके नीक लागए तऽ एकरा लाइक, सब्सक्राइब आओर शेयर कऽ दियौ। सब्सक्राइब जरूर कऽ देबै, कियाकि हम जे वीडियो दै छियै तकर नोटिफिकेशन तुरन्त अहाँ तक पहुँच जायत। देखै छियै कि आबैत दिनमे ठण्डी कते बढ़ि गेलैए, तऽ हमरा सबके अपन जे छै से घरमे कमरामे बन्द हुअ पड़ैए, जैकेट, शाल, चादर ओढ़ि कऽ। ओना तऽ आवश्यक काज जे छै ओहिके लेल तऽ लोकके बाहर जाइए पड़ै छै, ओ काज तऽ नहि छूटऽवला छै, तैयो हम अपना सबके ठण्डासँ बचेबाक हर सम्भव प्रयास। हम अपना विषय पर आबी। देखियौ तऽ सुनू, सुनै जाइ जाउ। खण्डकाव्य लिखने छथि केदारनाथ लाभ। ओ कंगनक बारहमासा लिखने छथि तऽ महेंद्र मलंगिया। विलंबित द्रुत विलंबित के लेखक छथि तऽ अमरनाथ झा। भाषा त्रैणिक संपादक छथि देवेंद्र झा। यात्रा साहित्य अछि सात समुद्र पार। साहित्य अकादमी द्वारा बाल साहित्यसँ पुरस्कृत छथि तारानंद वियोगी। अरण्य फसिल के अनुवादक छथि प्रेम शंकर सिंह। बहेर उपनाम छनि राधा कृष्ण झाक। गंगा पुत्र पर साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छनि मनमोहन झाके। तऽ ठीक छै, अहाँ सब जे छै से प्रैक्टिस करै जाइ।